समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। तऽ आब फेरसँ हम कथा कहै छी। ई सातम दिनके कथा अधूरा नहि करबाक चाही, तऽ फेर शुरूसँ सुनाबै छी। जहिया भेली मन मना रे, बिसरि खसली सोमभरा रे, काने गौरा तोरे डारि हे माय बिसरि राखू नारि। आबि तुलैली पाँचो बहिनी, सकल शरीरे घामि गेल बीनी बीनी। हे विश्वकर्मा देव देव दुतल के देख देव सामल बारी, हरे परेखी आतर आतर गाँथल मोती, लक्ष्य पात मुक्ता के पाती। जे ई बीनी सुनै चिता तकरो अनखन 12 बित्ता, अन्हरा नेना हो समझुता कन्याकुमार, अन्हरा नैना हो समझुक्ता कन्याकुमारी हो अहिबाती, बंझा नारी पाबहु पुत्ता। आप स्वामी पाप कुमारी, बरख लागि सकल खेतवारी। एहि बीनी के इएह बचास, दोख बिख नहि आबै पास। गोसाउन दान बैर मान बैर सोहाग बैर सुन्दर बैर, आधा साओन जगत्र गोसाउन पबनैतिन के सोहाग बढ़ौन। तऽ आउ फेरसँ सातम दिनके कथा सुनाबै छी सब गोटेके। रूपम स्वागत अछि लाइवमे। मोन भेल जे की कहै छै जे ओना लाइव नहि आबै छी, तऽ कहलियै कनि एक एकटाके गीत, गीत नहि देबै, इएह दऽ देबै। धियापुता सब तऽ कमसँ कम देखतै ने, जे नीक रहतै सएह बच्चा सब देखतै। मरियो जायब हम तऽ रहतै राखल, तऽ बच्चा सब सुनि लेतै। सातम दिनके कथा अछि गौरीक तपस्या। गौरी काम कामदहन आ महादेवक व्यवहार देखि डेरा गेलीह। हुनका हुनका बहुत चैन नहि भेटै छलनि, बहुत चैन नहि भेटै छलनि। शिव शिव रटैत रहथिन। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेट भेलनि। ओ महादेवके प्राप्त करबाक लेल उपाय पुछलखिन नारदसँ। नारद कहलखिन, बिना तपस्याके महादेवक दर्शन भेटनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्या सँ प्राप्त कऽ सकैत छी। गौरी लाजे ई बात अपन पितासँ कोना कहथिन? नहि नहि कहि सकैत छथिन। चाहैत छलखिन ओ अपन सखी सिखौलनि आ कऽ सखी सभके सिखेलखिन आ आबि कऽ तब सभ बात हिमालयके कहि सुनौलखिन जे सखी सब हिमालयके कहि कऽ सुनेलखिन, हिमालयके कहि सुनौलनि जे गौरी पतिक पतिक रूपमे महादेवके वर मङ्गने छथि छथि, तेँ हेतु हुनका घोर तपस्या करबाक अनुमति भेटबाक चाही। हिमालय कहलखिन जे एहन बात मे गौरीके मायसँ विचार लेबऽ पड़तनि, आवश्यक छनि। तखन सखी सब महारानी मैनाके सब बात कहलखिन। मैना गौरीके बजेला, मैना गौरीके बजौलखिन, कहलखिन, अपनहि घरमे सब देवता छथि। एहन सुकुमारी धिया शरीरसँ वनमे तपस्या केलासँ बड़ कष्ट भेटतनि, तेँ हेतु हमर विचार जे घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीके ई बात नहि जँचलनि। तपस्या केलहुँ। सुकुमारी शरीर वनमे तपस्या के केलासँ बड़ कष्ट होयत, तेँ हेतु हमर विचार जे घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीके ई बात नहि जँचलनि। बिना महादेवक तपस्या करय केने हुनका चैन नहि भेटैत छल। गौरीके दुखी देखि माय बहुत चिन्तित भेलीह। अन्तमे जंगल जा कऽ तपस्याक आज्ञा दय देलखिन। जंगलमे जायके तपस्या के आज्ञा दऽ देलखिन। गौरी माय बाप के प्रणाम करैत सखी सभ के संग वन मे विदा भेलीह। ओ पटोर आ गहना खोलि देलखिन। कृष्णाजिन आ बलकर बल बलकल पहिर लेलनि लेलखिन आ गौरी शिखर पर शिखर नामक चोटी पर गेलीह। फल फूलसँ दहल दल लहल मनो मनोरम पटोर आ गहन खोलि कृष्णनाजी आ बलकर पहिर कऽ पहिर लेलनि आ गौरी शिखर पर शिखर नामक चोटी पर गेलीह। फल फूलसँ लुब्धल मनोरम स्थान मनोरमा स्थानके देखि ओ ओकरा साख फूलसँ लुब्धल मनोरमा स्थानके देखि ओ ओकरा साफ कय तपस्या वेदी बनाओल तपस्या वेदी बनौलनि। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ केलनि। गर्मी मासमे चारू कात धुन्नी लगा एक सूर्यक दिस तपस्या करथि। बरसातमे बिना ओढ़नाके ओढ़ने स्थानमे तपस्या करथि आ जाड़ मासमे जलमे ठाढ़ भऽ तपस्या करथि। जे तपस्या मुनि गहनसँ पार नहि लागल, से तपस्या एकटा सुकुमारी कन्याकेँ करैत देखि मुनि लोकनि हुनकर दर्शनक दर्शन करय आबय लगलाह। सभ हुनकर प्रशंसा करय लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकटा घाटमे पानि पीबैत छल। गौरीक तपस्या प्रतापसँ कैलाश ओ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहल। गौरीसँ प्रभावित भऽ ऋषि मुनि सब नारदक संग महादेवक ओतय नारद के संग महादेवक ओतऽ गेलाह। हुनका सब विनम्र भय कहलखिन, हे महादेव, गौरी तऽ एहन तपस्या केलनि कऽ रहल छथि जेहन आइ तक ने कियो केलक आ ने आगू कियो कऽ सकैत अछि। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भऽ हमरा लोकनिक काज करियौ। महादेव कहलखिन, गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलखिन। आब हुनकर मनोरथ पूरित हम करब। अहाँ लोकनि जाइत जाउ। अहाँ सबहक काज अनायास भऽ जायत। अहाँ सबके काज अन्यास भऽ जायत। महादेव बूढ़ बाजीवक रूप धारण गौरीक तपस्याक स्थान पर गेलाह। बाबाजीक रूप के देखि गौरीक हुनक स्वागत गौरी हुनकर स्वागत सत्कार कयलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलखिन जे कोनो तरहक विघ्न बाधा तऽ नहि अछि। इहो पुछलनि जे कोनो कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी। गौरी अपने किछु उत्तर नहि दए सकलखिन। सखीके इशारा केलखिन। ओ कहलखिन जे हमर सखी महादेवसँ हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कय रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू केलनि तहिये आश्रममे फल फूल लगौलनि। ओ सभ गाछ बढ़ि गेल, फल फूल दहि रहल अछि। लेकिन हिनकर कामनाक फलक एखन अंकुरो नहि फूटल अछि। हिनकर कामनाके एखन फल अंकुरो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पुछलखिन, की ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहैत छथि। ताहि पर बबाजी अपन निराश प्रगट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छलीह। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलखिन जे हमरासँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ तमसा कऽ तमसायल जाइत छी। बबाजी बजऽ लगलाह, अहाँ हमर अपराध नहि केलहुँ, अपन हानि कय रहलहुँ अछि। हमरो पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँ अभीष्ट बूझि घृणा भऽ भए गेल, घृणा भऽ गेल। अहाँ असफल फी असफलित बेचि माटि कीनय चाहैत छी। असफलित बेचि माटि कीनऽ चाहैत छी। हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़ऽ चाहैत छी। सूर्य प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहय चाहैत छी। कोठा सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबऽ चाहैत छी। कतय सर्व कतऽ सर्व सम्पन्न इन्द्राणी देवता आ कतय भिखारी मंगा महादेव। अहाँ सन सुकुमारी आ घर परम सुन्दरीके ओहि बूढ़ भिखारी मांगा भिखारी मांगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँ अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह आ अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह, महादेवक दाढ़ी पोछब बला मुँह, अहाँक कमल सन आँखि आ हुनका 3 टा आँखि, अहाँक माथमे फूलक बेनी आ हुनका माथ मे देहमे छाउर, अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीर मे सर्प लेपटायल आ गर्दनिमे मुण्डक माला। अहाँ मंगलमय आ ओ मंगलमय आ ओ महा अमंगल ओ महा अमंगल छथि। अहाँ महाराजा हिमालयक बेटी आ छी आ ओ ककर संतान छथि से ओहो नहि जनैत छथि। धनिक तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र न दरता। कन्याक लेल लोक वरमे जे जे गुण तकैत लोक वरमे जे जे गुण तकैत अछि, ताहिमे एकोटा गुण महादेवमे नहि अछि। हुनकासँ विवाह केलासँ अहाँ कोनो मनोरथ नहि पूरा कऽ सकैत छी, पूरा नहि हैत। अहाँ पर महादेवके जँ कनियो अनुराग रहितनि तँ ओ कामदेवके नहि जरबितथि। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। बबाजी बात सुनि गौरीके तामस भए गेलनि। योग्य बाबाजी, हम मह पहिने अहाँके सिद्ध पुरुष बुझलहुँ आ सोचल जे अहाँसँ किछु ज्ञान उपार्जन करब, किन्तु अहाँ ठकि निकललहुँ आ महामूर्ख छी। बूढ़ भऽ गेलहुँ, संतक भेष बनौने छी, किन्तु एखन तक त्रिलोकीनाथ महादेवके नहि चिन्हलियनि अछि। महादेव निर्गुण ब्राह्मण थिका। ओ अपन इच्छा अनुसार सगुण सेहो होइत छथि। ओएह ब्रह्माक रूप धरैत छथि, संसारक सृष्टि करैत छथि, सबहक आदि पुरुष उएह छथि थिका। हुनकर बाप पुरुषके भए सकैत छथि। सभ विद्याक आदि उएह छथि। हुनके आश्वासन वेद बहराइत अछि। तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत अछि छथि? हुनकर लीला अपरम्पार छनि। हुनकर लीला अपरम्पार छनि छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगल कारी नहि भऽ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी, तेँ अहाँ हुनकर रहस्य कोनो नहि बुझि सकैत छी। अहाँक हम सत्कार करैत छी। अहाँसँ गप्प केलाक एकर हमरा प्रायश्चित्त करय पड़ल। बाबाजी फेर किछु बजय लगलाह। गौरी अपन सखीसँ बाबाजीकेँ हटेबऽ लए कहलखिन, आश्वासन देलखिन। कहलखिन, ओ कहलखिन जे फेर ई महादेवक निन्दा करताह। पैघ पैघक निन्दा केलासँ, पैघ लोकनिके निन्दा केलासँ करबाक हेतु करय केलासँ कर करय बलाके निन्दा करऽवलाके सिर्फ पाप नहि होइत अछि। पैघके निन्दा करऽसँ सिर्फ निन्दा केलासँ पाप नहि होइत अछि, वर्णन सुननिहारो वर्णन सुननिहारोके सेहो होइत पाप होइत छैक। ई कहि गौरी ओतयसँ तमसा कऽ विदा भऽ गेलीह। बबाजी तुरन्त महादेवक रूप धय ठाढ़ भऽ गौरीक बाट रोकि देलखिन आ कहऽ लगलखिन, हम अहाँक तपस्यासँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँके अहाँक कीनल दास छी। आइसँ हम अहाँके कीनल दास छी। गौरी लाज लाजसँ ओ आनन्दितसँ काठ भऽ गेलीह। महादेव कहलनि, आब अहाँक वियोगसँ हमरा सहल नहि जाइत अछि। अहाँके वियोग हमरा सहल नहि जाइत अछि अछि। कैलाश चलू। ओतहि अपन सखी द्वारा कहब कहबबनि कहबेबनि। यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि छियनि तँ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका हिनका बापके घर जेबाक अनुमति दियौन। तेँ लोक कहै छै जे भागि कऽ नहि बियाह करी। ओतऽ बियाह कऽ ली, चलि जैतथिन गौरी, तऽ सभ कहितथिन जे भागि कऽ बियाह कऽ लेलखिन हेँ गौरी। तेँ बापके घरपर जा कऽ बाप करेथिन तऽ ओहिमे ज्यादा नीक होइ छै, अपन इज्जत बढ़ैए। जेबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोकके हिनकर पिताके ओतऽ पठेबनि। हिनका संग विवाहक प्रताप प्रस्ताप राखब। प्रस्ताप राखब करियौन। विवाहक के हेतु प्रचलित नियम अछि, ताहि अनुसारे विवाहके हेतु ओ जहियासँ कि हिनक पिताक गृह आश्रम सफल होनि आ यश जस प्रसन्नित होइत प्रशंसित होइत करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि, प्रचलित नियम अछि, ताहि अनुसारे विवाह होयत, जाहिसँ हिनकर पिताक गृह आश्रम सफल होनि आ यश बढ़नि। गौरीक बाप मनैन महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। गौरी अपन वापस घर अयलीह। हिमालय आ मैना गौरीक सखीक मुँहेँ सभ बात सुनि प्रसन्न भेलीह। ऋषि मुनि समाचार पबितहि हिमालयक ओतय एलाह। आठम दिनके कथा अछि, तेँ आइ नहि कहब। आर सब दिनके कथा हम कहि देब जते बाँकी छै। आंटी हिनको गोर लागै छियनि आर सब गोटाके प्रणाम करै छी। जतेक छोट जुड़ल छी सब गोटाके बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत आभारी छी जे अहाँ सब एते देरसँ कथा सुनै जाइ छी। अहाँ सब प्रशंसिक छी। आर हम आब कथाके समाप्त कऽ रहल छी। आइ सातम दिनके कथा भऽ गेल। आइ गौरीके जन्म भेलनि आ काल्हि हुनकर बियाह हेतनि, तऽ आइ हुनकर अथियो तपस्यो पूरा भऽ गेलनि। आब सुनू। जहिया भेली मनमना रे बिसरि खसली सोमभरा रे काने गौरा तोरे डारि हे माय बिसरि राखू नारि आबि तू लैली पाँचो बहिनी सकल शरीरे घामि गेल बिनी बिनी हे विश्वकर्मा देव देव दूतल के देख देव सामलवारी हरे परेखी आतर आतर गाँथल मोती लक्षपात मुक्ता के पाती जे ई बिनी सुनै चिता तकरो अनखन 12 बीता अन्हरा नेना हो समझूता कन्या कुमारी हो अहिवाती बंझा नारी पाबो पुता आप स्वामी पाप कुमारी बरख लागि सकल खेतबारी एहि बीनी के इएह बचास दोख बीख नहि आबे पास गोसाउन दान बैर मान बैर सोहाग बैर सुन्दर बैर आधा सावन जगत्र गोसाउन मधस्थ राजा के बेटी बाँझी नारी पाबै पुता जे ई बिनी सुनै चित्ता तकरो अंधन लक्ष्मी बढ़ै बिता जे ई बिनी सुनै मन लागि तकरा वंश नहि होवे विष दोष तकर पुरुष चलै लछकोश जे एहि बिनीक लगै बसात विष दोष नहि आबै पास गोसाउन दान बैर मान बैर सोहाग बैर सुन्दर बैर आधा साउन जगत्र गोसाउन यानी मधस्थ राजा के बेटी युगे कुंवर के बहिन मधु मधु महानाग श्री नाग श्री दाई के 5 पुत्र कोखी ढरी नाहर परतारी बौरसी बियाही मुद्र मणिका ढरहर ढाही गोसाउनी सन भाग और लिल्लीक सन सोहाग पबनैतिन के सोहाग बढ़ौन। तै लागल जते गोटा सुनै छी सब गोटा के सोहाग बढ़, हमरो सोहाग बढ़। अखन हमर पुतोहु के चलै छनि मधुश्रावणी पाबनि। जे पाबनि करै छथि हुनको सब गोटा आशीर्वाद दै जइयौन। जुग जुग जुड़ायल रहै, जुग जुग सोहाग बढ़नि, इएह कामना अछि। तऽ एकटा गीत हम छोट छिन भागीरथके कहि दै छी, फेर बन्द कऽ देब। आइ भागीरथके जन्म भेलै तेँ। छोटी मोटी भागीरथ के छितनी कपार, हिनका उत अथिना सुरसरि धार, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेल, प्रभि पवित्र गंगा जल भागीरथ लेला, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेला, पवित्र गंगा जल भागीरथ लेला, सुरसरि से भी मोरा जखन महादेव गंगा केलनि दाना, जखन महादेव गंगा केलनि दाना, सुन भेलनि जाटा मलिन भेल चाना, सुन भेल जाटा मलिन भेल चाना, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेला, पवित्र गंगा जल पवित्र गंगा जल भागीरथ लेला, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेला, हाटार बनिया हाट बजार अही बाटे आता, अही बाटे आता सुरसरि धार, हाटार बनिया हाट बजार अही बाटे अबै छथिन, अही बाटे अबै छथिन सुरसरि धार, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेल, पवित्र गंगा जल भागीरथ लेल, सुरसरि से भी मोरा छोटी मोटी भागीरथ के छितनी कपार, छोटी मोटी भागीरथ के छितनी कपार, हिनका उते अथिना सुरसरि धार, छोटी मोटी भागीरथ के छितनी कपार, हिनका उते अथिना सुरसरि धार, सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेला, पवित्र गंगा जल भागीरथ लेला, सुरसरि से भी मोरा किछु बनिया सब गेला पराई, किछु बनिया सब गेल दहाई, किछु बनिया सब गेल पराई, किछु बनिया सब गेल दहाई। सुरसरि से भी मोरा किछुओ ने भेला, पवित्र गंगा जल भागीरथ लेला। सुरसरि से भी मोरा जखन महादेव गंगा केलनि दान, सुन भेलनि जाटा, मलिन भेलनि चाना। सुरसरी सेवी मोरा। हर हर महादेव। सबसँ पहिले तऽ सब गोटाके प्रणाम करै छी जे सब गोटे एतेक स्नेह प्रेम दै छी, जे लाइवमे जुड़ल रहै छी। आर अहाँ सबसँ आग्रह जे कनि शेयर कऽ दै जइए। ई सब तऽ बहुत पुरान चीज सब छै, हमरो सबके नहि आबै छलै, पर पहिलके जमानाके सब गोटे छी, अपने सब जे छी तऽ पहिले जे चीज माँ, चाची आ बाबूजी सिखाबै छलखिन हेँ, ओहि चीजके ध्यान लगेने रहै छलहुँ हेँ, ओहि चीजके अपना मोनमे बसा लै छलहुँ हेँ। तऽ ई सब गीत जे अछि से अपन मायके देन अछि, अपन बाबूजीके देन अछि। पहिलका बूढ़ो सब छलखिन हेँ तऽ भिनसर खुनीके पराती गाबै छलखिन हेँ, भोला बाबाके सुन्दर सुन्दर ई गीत सब गाबै छलखिन हेँ, अपन अपन बेटीके अपन अपन पोतीके सिखाबै छलखिन हेँ। तऽ सबसँ पहिले तऽ अपन माँके प्रणाम करै छी जे ई ई सब सिखने छी से अपना माँसँ आ चाचीसँ, आर हमरासँ तऽ नहि भऽ सकै छलै। तैँ सब गोटासँ प्रणाम करै छी। गलती भेल हैत तऽ कनि क्षमा कऽ देबै। हम तऽ सोचने रही जे रोज मिथिला मिलाप समूहपर लाइव आयब भाइजीके कहि कऽ, पर हमरासँ नहि भेल, टेमे नहि बचैए। तैयो अहाँ सबके आगू आबऽके कोशिश करै छी। तैँ अशोक भाइजीके सेहो प्रणाम करै छियनि आ जते गोटे जुड़ल छी मिथिला मिलाप समूहके सब गोटाके प्रणाम करै छी। अहाँ सब अहिना आशीर्वाद देने रहू, स्नेह देने रहू। जय मिथिला, जय जानकी जी, जय सखी बहिनपा।